राम जी के इच्छा से तरकारी और भात बना लेलहुँ। आब आराम से ठाठ से खेबै भरि थारी आ मजा से पड़ल रहबै। भाई हमरा आगे नाथ नहीं पीछे पगहा, आ बिना छान के कूदे गधा। नहीं आगे बहू है, नहीं धी है, नहीं कोई है। भाई अकेला पेट छी, कोई नहीं का अकेला पेट। आ बढ़िया से खाई दे। आ हमरे एकेटा दिन बढ़िया से कटैया, किया तऽ हमरा कोई है नहीं, बहु ने दिया पेट लऽ के छी, के रहत हमरा? आँय? कोई कहनाहार नहीं। आ मर्दाबा सबके देखै छियै भाई बियाह कऽ कऽ के हर हमेशा देखब श्यामो में खटपट खटपट होइते रहैया। ओहिसँ तऽ कम से कम दूर छी हम, आँय? खटपट्टी से तऽ दूर छी, आराम से बनबै छी आ ठाठ से खा लै छी। की करब भाई, ककरो खुशामद में जे रहबै ओहिसँ तऽ बढ़िआँ यऽ। आ रंगदार तरकारी बनि गया। आ जय हो जय हो जय हो। की तऽ के तऽ आइ कते दिन भऽ गेल भात खेला। आ हमर घरवला जे है बजर खसुआ जे सब दिन कहै रोटिए खायब, भात खायके तऽ नाम नहि ले है। आइ रातिके हम कतऽ जाउ कनिया बहुरिया बनि के हम मांगऽ लागी? आइ आइ भात खेबै तऽ खेबै, आइ हम जाइ छी मांगि कऽ लाबऽ। ई तऽ भात खाइ है, जाउ एकरे अंगना मांगऽ, लेकिन लगतै भैंसुरे। लेकिन आब की करिए, जाइ छी मुँह झाँपि के लाज वाला बात है, नहीं मांगि लेबै भात। अकेला खाए में मजा ए कुछ और है। आर के कोई कहना है हमरा हेबे नहीं है। बहु नहीं रही पेट लऽ के छी, भरि थारी के अपन बना सुना के खा लै छी, आराम से ठाठ से सुति रहै छी। भैया सुनथिन ना, भैया ओ भात खाइ छथिन। ओ के छी भैया? कनी आगे आओ, आगे आओ बैठ के। के छी? हमरे आओ। अरे बाजू ना, के छी? भैया हमरा ई नहि पहचानलखिन। अरे घोघ तानने छी घोघ पर में, हम के जाने गेले के है। आ देखथिन भैया, हम झूना लाल के हम घर वाली छी। ओह आहाहाहा, झूना लाल के कन्या छी? हाँ। कहलिए भैया थारी लऽ के कतऽ बौआइ छी? कहलिए की से कनी भात खाइके मन है, कनी भात दे देथिन ना। बुझहक भात खाइके मन है? हाँ। तऽ ई बात कहैके चाही ना। आँय, ओना जे थारी लऽ के ठड़ा रहबै तऽ कहियो मिलत? की करिए भैया, सब दिन ओ हमरा कहे रोटिए बनबो, भात नहीं खाइ दही, ताहि दुआरे हम कहलिए हम जाइ छी ककरो से मांगि कऽ हम लाबऽ। के झूना लाल कहे? हाँ। बुझह उ किया चाउर ताउर आनि के नहि दैया से? ई की कहिए, आटा तऽ भरि देने है, चाउर तऽ एकटा नहीं है। बुझ अच्छा तऽ भात खाइके मन करैया ने तऽ हवे राखल है टोकना, अखन तऽ कऽ धऽ कऽ उतारलियै हन। तरकारी के लोहिया है आ टोकना है भात के, जाओ खा लिया अगर जे लाब से। भैया केहन बात बजै छथिन, ई देतै जे दोसर बात, हम अपने से केना लऽ लियै? आब देखक, आब खेनाइ पर से उठि जाओ। तऽ की भऽ गेलै, हाथ धो कऽ दऽ देथिन ने, चलि जेबै हम। जाओ ने, जाओ ने, जाओ ने। अरे ओ तऽ भात के टोकना राखल छै आ लोहिया में तरकारी राखल छै, जाओ ने, अखन ते उतार लिया हम, जे खायब से लऽ लेब, जाओ। भैया हिनकर बोली कते सुहावन है, कते सुंदर है। आ हमर सिया जे है ओकरा एक रत्ती फिकर नहीं है जे कथी खायत हमर घरवाली कथी नहीं। ई कहै छथिन तऽ हम लऽ लै छी कनी, की करिए? हाँ जाओ। लऽ लै छी तऽ। आहा बेचारी के आनि के देतै भात से नहीं। आँय, अरे चाउर झुना लाल एक पट्टा गिरा लो घर में, अपन बेचारी खेतै। आ देखा तऽ राति बिराति के बेचारी केना थारी लऽ के एलै हन हमरा अंगना खाइ लए। आँय, चल भाई एक कर खाइए ले देतै, थोड़ा घटि जायत हमर भात, खाइ लै छी। आ बाप रे बाप, भैया जे है बासमती चावल के बनेने, ए आइ तऽ खेबै भरि पेट। ओहू में एक महीना ही भऽ गेल चावल खेला नहि, आइ खा लेबै भरि पेट, आइ जे होतै जे बुझल जेतै बाद में। आ सब्जी, सब्जी तऽ हम आँखि नहि देखली कहियो, लेकिन पहली बार देख लेली हम ई भैया हाथ के, बहुत मस्त है। नहि खा लेबै भरि पेट, घर वाला खाओ चाहे नहि खाओ, अपना पेट से मतलब छै। कि जाइ छी खा लेला की भरि पेट हम। भैया। हाँ। हैया लऽ लेली सब्जी भात। अरे कहाँ जाइ छी? कतऽ छी, यहीं खइयै हम की? तऽ कहलहुँ ओतहि बैस के खा लैतहुँ। आँय, झूठोमे आब थारी लऽ के जाय भात परसल अङ्गने अङ्गने बौआइ लए। ई भैया केहन बात बजै छथिन? अया भैंसुरे भाबो कहीं एक ठिमन कहीं खेतै, लोक देखतै तऽ हँसतै नहि? बुझा आ ये कनिया, ये रिश्ता क्या कहलाता है? सीरियल देखने छियै? ओ तऽ देखने छी भैया हाँ बहुते सीरियल। तऽ ओहिमे कोन रिश्ता फरियाबै लए जाइ है लोक आँय? एके टेबुल पर देखियौ बाबुओ बैसल रहै, एके टेबुल पर भैंसुरो बैसल रहै। उएह कटकी लऽ कऽ अंगूर भैंसुरो खा ले आ उएह कटकी लऽ कऽ भाबुओ खा ले। आँय बुझियौ तऽ ठीक है भैया, ई कहै छथिन तऽ हम खा लै छी बैठ कऽ। जा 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 जा, ओरियानी कातमे नहि लोक बैसै कर। ई की होतै? किछु नहि, कनिया खा लै छी हम। ये देखू देखू। ई भैया खाउ तऽ ना कथी हमरा फेरा में है। नहीं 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 नहीं, हमरा नहीं नीक लागैया। हमरा अंगना में आबि के लोक ओरियानी कात में बैस के खेतै, हमरा नहीं नीक लागत। आहा ई खाओ तऽ ना भैया, ई कथी हमरा मना करे है? माटि लागि जायत साड़ी में, एतऽ बैस के खाओ। ई ओते कथी देखल चाही के अपना अभी भूख से भी मरे छी का ई हमरा साड़ी ने कोया गंदा लागि जेती। एन जाओ एन जाओ। नहीं नहीं, ई खाओ तऽ ना भैया। उठू ना उठू ना। ई हमरो नहीं खाई देते, हमरा खाई दे। हमरे ससुरे पड़ते, हमरे ससुरे पड़ते, हमरा पता छलै। बुझियौ तऽ अहाँ कनिया मनिया भऽ कऽ आ जायब भुइयाँ पर खाइ लए, ई नीक लगतै हमरा? की कहबै अहाँ से भैया अङ्गना गेलियै बैठियो लए नहि कुछो देलक, हमहूँ एतै खा लै छी। ई भैया केहन छथिन? ई सटि कऽ चलि एलै खाय लागी, हमरा खायल जेतै कहीं? बुझियौ अरे कथी हेतै, अहाँ ओन्ने रहब घुमिके, हम एम्हर रहबै घुमिके। लिअ लिअ, बोरा पर बैस के खाउ। ई भैया छुएबै नहि हम। ये के छुआए आइ काल्हिके दुनियामे, के छुआए? ई जे बजै छथिन जे इहे मुँहसँ निकले ही। बहुत तोरी गेलै तऽ बेसी अहाँके छुआ छपतके मानता राखै छी तऽ जायब घर पर। ठीक है, इहे बैठ आ जाओ। पानि लऽ के। हम बैठल छी अपन साइड में, खाइ छी अपन भूखा लागल। बैसू बैसू। ठीक है भैया, ई कहै छथिन नहि तऽ हम खा लै छी बैठ कऽ। हमर घर वाला मनसा के बजर खसुआ के एक रति चिंता नहीं जे मौगी कतऽ गेलै कतऽ नहि, राति कऽ अभी आयल होतै पी कऽ चित्त होतै भेल। धरू एक नंबर के बेठुल्ला ये, एक नंबर के बेठुल्ला। गे दाय गे दाय गे, एते खांसी सर्दी होल है आ ठंडी गिरे से पहले हम ने कहीं गिर जाओ लद फदा के। हे दिनकर देखत रहिया। अपने से बनबै छथिन सब्जी के? गे दाय ई की देख रहल छियै हम? हाँ ओ तऽ जानै छियै। बहुने धी आ पेट लऽ कऽ छी। अच्छा भैया, अहाँ सब तऽ जनते छी, अकेले बनबै छी असगरे अपन एक थारी बैठ के खा लै छी आ ठाठ से इएह चौकी पर पड़ल रहै छी। हिनके बढ़िया छै, हमरा सबके कहियो सुख होय वाला है? तेहन घर ने बियाह के लिए दुख पड़ली। गे दाय गे दाय गे, ई बेठुल्ला मर्दावा के देखौक न, आ ई झूना लाल के कनिया केना थरिया ओदारे है, दुनू साथे बैठ के खाए। गे माय गे माय, ई बेठुल्ला मर्दावा के निर्लज्जा है आ ई मौगी के छुछुनरिया है। आँय जे भैंसुर के साथे बैठ के खाए, निर्लज्जा के करती लाजो शरम नहीं है, बेशरम केहन केहन लोग सब पैदा ले लै है। एहे से लोग कहै है कि एगो बिगड़े है तऽ एगो के देखा से सब बिगड़ जाए। जाइ छी अखन ते झूना लाल के कहै ला, हमहूँ कम नहीं छियै, हमहूँ बम्मापुर बाली छी। हूँ गेदाय गेदाय बुझ, ई एतऽ पर फोप काटैए आ ओतऽ एकर कनिया उ कथी कहैए चूना लाल के साथे रंग रस रंग रबस कर रहल है। ई, या या झूना लाल बुआ है या कथी बकलै छी बकलै? जुलुम भए गेलै। है एतऽ पर फोप काटै छियै आ ओतऽ पर बहू के देखे में जाके की करैया? हमर बहू एहन नहि छै से अहाँ पर के नाम देखै छी। गेदाय गेदाय, चूना लाल के अंगना में देखली मौगी के बट्टा में भात खाइत, दुनू के सट के आ हाँ हाँ ही ही सब कुछ करे छला। सहिए में बात छै ई? हाँ, अगर नहीं विश्वास होय तऽ अखन जाके फोन पर पकड़ लिया। चलो देखै छियै एकरा, एकरा तऽ मौगिया के हम की नहि कह देबै। कहली कि हम जा रहल छी, हमर कहे के फर्ज छला का, आब अहाँ शासन करियौ या नहि करियौ, हम जाइ छी। ओकरा तऽ एहन शासन करबै से नहि कही, एकरा हम छोड़बै थोड़े। ई अगने अगने तऽ भात खा लेबै तऽ बोया फिरे, ओकरा मे तऽ मना के नहि चलू। कहली भैया खाना तऽ बहुते सुंदर छलै, आब तऽ हम भरि पेट खा लेली मन मारि कऽ। आब कहली हम जाइ छी आब घर, मर्दबा खोजैत होतै कते अभी तक नहि एलै। धुर खाओ खाओ, जी जात के खाओ। आब तऽ हम खेले, आब कते हम खइए? आँय कहले जाइ छी भैया आब हम। हम तो कहै और भात लऽ लिअ। नहीं नहीं नहीं, हम बहुते खा लेली, इहो कते भऽ गेलै। दूध पड़ि तऽ बैसू ना। बहु हमर आ ती जात के समझेबे कि हमरा कहै छै आँय तू किया दली किया ने भगा दली मारि पीट के बुझो को अरे हमरा अंगना एतो तऽ हम भगा देबै तू अपन सुख ले तू बैसा के की बचली देह में देह सटि के कहियो लाज नहि भेलौ के लागै गेतैया गेतैया ई खाय कर ले मर्दवा चलि गेलै। आब हम तोरा तऽ हम की ने कह देबो हम तू बगला से रहलियै तोरा हम कहने छलियै रोटी खाइ ले भात खाइत रहबै तऽ सुस्त रहै छै आ रोटी खाइ छै तब रहै छै अथी इएह नीक लागै छै किछु मंगा दे तने रे भाई रे है ये तबे लाज लागै छौ तब 25 किलो के चाउर के बोरा दै है कन किया नहि खरीद के राखि दै छी हम नहि खाइ छी हमरा नहि पचैया भात हम रोटी खाइ छी रोटी में ताकत तऽ बहु कथी लए अंगने अंगने ओकरा तऽ नहि जी से पानि गिरै छै जी से पानि इहे कहथिन तऽ भैया ई रोटी खेतै कहीं दिन राति भात के खायब तऽ भात के ई नाम नहि ले दे है के अभी मांगि के खाइ छै एकरा लाज केला होइ है के तऽ नीक काम भेलै यो खराब भेलै का हट राति बिरात में जाय जाइया खाइ ला सटिया के हट हट एक बार बात सकै छियै एनाहिते मे तऽ भाई कहै नहि कर कहै नहि छै हमरा तो भात भात नहि कऽ के देबही तऽ कतऽ से खेबै मांगि के नहि खेतै किया मांगि के खेतै चाउर आनि के केन दै छी हमर सोचे नहि देबै हम किछु खियाउ बुझक भलाई के दुनिया नहि छै भलाई हमरा सिखबैया किया तऽ मेरा घर वाला नहि रहै छौ किया अपने बनबै छै हैं ओय तोरा जे के? आँय देखै छी अकेला करै छियै धरै छियै आ अकेला एकदम एक थारी खा के ठाठ से सुतल रहै की की दशा होइत छौ से सब जानैत तू की दशा होइत तू जवानी में अनावत के जाओ जाओ अहाँके से हमरा बात तोरा हम छोड़बो नहि चल तू अहाँ आइ नहि हम तोरा पिट लियौ तऽ फेर कथी लए चल रे तू आइ, तोरा आइ मारिया पिटियक नहि बुझियौ तऽ संस्कार है बड़ बाबू सहीमे कहल जाइ छै भलाइके दुनिया नहि छै आँय एक तऽ ओकरा बहूके हम भलाइ केलहुँ भात कहलियै खा लै लए आ से देखियौ हमरा कते बात कहि के चलि गेल आँय ताहि दुआरे कहै छी अपने सबके आइ काल्हिमे भलाइ नहि धारै हइ कन लोकके जकरा भलाइ सोचबै उएह बुराइ कऽ देत ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन भलाइ हम केलहुँ ओहन भलाइ अहाँसभ कखनो नहि करब नहि तऽ देखलियै 10टा बात कहि के आ नहि तऽ चलि जायत अहूँसभ।